नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार से। प्रहरी हिरासत में मृत्यु भेल राम मनोहर विषय में जांच लेल समिति गठन कर राष्ट्रीय सभा में कांग्रेस सांसद के मांग, लोकतंत्र खतरा में पड़ल कथन। खर्च कम आ कम दोबर कर कर्मचारी सबके प्रधानमंत्री के निर्देशन, अधिकारी के लेल कैद आंदोलन कर वाला कर्मचारी कार्रवाई करबाक चेतावनी। बालिका हत्या बलात्कार घटना बढ़ैत गेल पर विरोध, काठमांडू में छात्रा सबसे रैली निकालल गेल। नया मुलुकी ऐन संशोधन मांग करैत पत्रकार सबक सड़क पर तत्काल ऐन संशोधन नहि भेला पर सशक्त आंदोलन उतरबाक चेतावनी। आ रक्सौल वीरगंज मितेरी पुल पुनर्निर्माण में दुनू देशक सरकार सब बेवास्ता, पुल निर्माण के लेल सीमा जागरण मंच भीख मांगि कऽ शुरू केलक। आप समाचार विस्तार से। सरकार सार्वजनिक शिक्षा के रूपांतर एवं प्राविधिक तथा व्यावसायिक शिक्षा के विस्तार के प्राथमिकता राखैत राष्ट्रीय अभियान के साथ आइ अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस मनाबि रहल अछि। सिंहदरबार स्थित मंत्रालय में पत्रकार सम्मेलन क साक्षरता दिवस के सरकार के प्राथमिकता बारे स्पष्ट केलक अछि। मंत्रालय 39वां राष्ट्रीय शिक्षा दिवस तथा 52 अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के अवसर में शिक्षा विकास में सहयोग पुर्याब सामुदायिक विद्यालय, संस्थागत विद्यालय, प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालिम परिषद तथा क्याम्पस सबके पुरस्कृत करैत अछि। तहिना नेपाल विद्याभूषण, नेपाल छात्र विद्या पदक लगायतक पदसँ 386 गोटेके विभूषित करैत अछि। तहिना उत्कृष्ट कार्य सम्पादन करबाक सामुदायिक आ संस्थागत विद्यालय 13 गोटे प्राध्यापक के सम्मानित करैत अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस प्रहरी हिरासत में राम मनोहर यादव के मृत्यु भेल विषय में जांच के लेल सहमति गठन सरकारसँग मांग केलक अछि। राष्ट्रीय सभा काल के बैसार में नेपाली कांग्रेस के राष्ट्रीय सभा सदस्य जितेन्द्र नारायण देवकारी झण्डा देखौने बहाना में व्यक्ति नियंत्रण में लेबाक काज संविधानक बरखिलाफ भेल बतौलनि। ओ डेमोक्रेसी ऊपर प्रहार कर रहलासँ नेपाली कांग्रेस मुख दर्शन बनि कऽ बैसबाक चेतावनी सेहो देलनि। सांसदे प्रहरी हिरासत में मृत्यु भेल राम मनोहर यादव के अखन धरि पोस्टमार्टम नहि भऽ रहल आ निवेदन सेहो दर्ता नहि भऽ दिस सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। यो के यही डेमोक्रेसीको लागि कोइरालाले जब कम्युनिस्टसँग मिलेर उहाँ अहिले 62-63 को आन्दोलनलाई नेतृत्व गर्दै हुनुहुन्थ्यो, उहाँले आफ्ना कार्यकर्ताहरूले भन्नुभएको थियो यो हाम्रो अन्तिम लडाइँ हो, यस पछाडि अबको जेनेरेसनले लोकतन्त्रको लागि लड्नु पर्दैन, प्रजातन्त्रको लागि लड्नु पर्दैन, यो लोकतन्त्रको लागि अन्तिम लडाइँ हो। त्यो अहिले पनि म सम्झिराखेको छु। तर राम मनोहर यादव मारिन्छ, पुलिस कस्टडीमा मारिन्छ। प्राइमाफेसी प्रथम दृष्टिले हेर्दाखेरि मारिएको वारदातको प्रकृति हेर्दाखेरि, सर्कमस्टान्सेस बाई सर्कमस्टान्सेस हेर्दाखेरि मारिएको अवस्था छ। तथापि मारिएकै हो भनेर म दाबी गर्न सक्दिनँ, तर त्यसको लागि प्रमाणित गर्नको लागि पोस्टमार्टम हुनु पर्यो परेन अध्यक्ष महोदय? आजसम्म पोस्टमार्टम भएको छैन, आजसम्म जाहेरी दर्ता भएको छैन। उनकी श्रीमतीले, उनको आमाले एफआइआर दर्ज गर्दा जाँदाखेरि एफआइआर दर्ज भएको छैन, जाहेरी दर्ता भएको छैन, पोस्टमार्टम भएको छैन। एउटा युवा देशको होनहार नौजवान मारिन्छ पुलिस कस्टडीमा र पोस्टमार्टम हुँदैन। किन हुँदैन? यही डेमोक्रेसीको लागि हामी लडेका हौँ। त्यसकारण म माग गर्न चाहन्छु अध्यक्ष महोदय, यो गरिमामय सदनमा यहाँ मार्फत नेपाल सरकारसँग म माग गर्न चाहन्छु, इमिडिएट तात्कालिक रूपमा तुरुन्तै जाहेरी दर्ता हुनुपर्दछ, पोस्टमार्टम हुनुपर्दछ, पोस्टमार्टमको रिपोर्ट सार्वजनिक हुनुपर्दछ र सत्य तथ्य के हो, दुधको दुध र पानीको पानी नेपाली जनताको बिचमा आउनुपर्छ। यो सरकारले ल्याउनु पर्दछ। यो सरकारसँग माग गर्नु म गर्न चाहन्छु। सांसद यादव के मृत्यु विषय में जांच समिति गठन क सत्य तथ्य सार्वजनिक कर तथा पोस्टमार्टम आ निवेदन दर्ता कर सरकारसँग मांग केलक अछि। ओ दैनिक रूप में भऽ रहल व्यक्ति हत्या, बलात्कार जेहन घटना में गंभीर आ संवेदनशील बनैत शांति सुरक्षा के व्यवस्था प्रभावकारी बनाब सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। ओ प्रजातंत्र आ लोकतंत्र खतरा में पड़ल गेल कहैत नहि सुधरला पर ओहि विरुद्ध कदम उठेबाक चेतावनी देलनि। राष्ट्रिय सभा वातावरण संरक्षण पहिल संशोधन विधेयक 2075 सम्बन्धी विधान व्यवस्थापन समितिको प्रतिवेदन सहित विधेयक पारित भेल अछि। शुक्र दिन बैसल राष्ट्रिय सभाको पहिल बैठक वातावरण संरक्षण पहिल संशोधन विधेयक 2075 सम्बन्धी विधान व्यवस्थापन समितिको प्रतिवेदन सहित विधेयक सर्वसम्मति पारित केलक अछि। वन तथा वातावरण मन्त्री शक्ति बहादुर बस्नेत प्रस्तुत केने विधेयक उपर परामर्शमे कोनो सदस्य सहभागी नहि भेल अछि। सैद्धान्तिक परामर्श बिना ई विधेयक बैठक पारित केलक अछि। बैठक में विधान व्यवस्थापन समिति का सभापति परशुराम मेघी गुरुङ अपाङ्गता भेल व्यक्ति के अधिकार सम्बन्धी ऐन 2074 के संशोधन कर बनल विधेयक 2075 सम्बन्धी समिति के प्रतिवेदन पेश केलनि। प्रधानमन्त्री केपी ओली खर्च कम आ काज दोबर कर कर्मचारी सबके निर्देशन देलनि अछि। प्रधानमन्त्री ओली काज नै केने मुदा अधिकार प्राप्तिका नाममे आन्दोलन करवाला कर्मचारी सबके कड़ा कारबाही करबाक चेतावनी सेहो देलनि। निजामती सेवा दिवस के अवसर में काल काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ देश निर्माण करबाक संकल्प पूरा हेबाक उद्देश्य राखि दोबर काज क क उत्पादन के सेहो दोबर वृद्धि करबाक दायित्व पूरा कर कर्मचारी सबके सचेत करौलनि। प्रधानमन्त्री ओली देश में संख्यात्मक हिसाब से कर्मचारी सबके अभाव नै रहल दावी सेहो केलनि। ओ विषयगत कर्मचारी सबके अभाव भेल स्वीकार करैत ओहिके पूर्ति करैत ल जेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। प्रधानमन्त्री ओली कर्मचारी सबके आवश्यक सेवा आ सुविधा देब सरकार प्रतिबद्ध रहल सेहो स्पष्ट केलनि। ठाउँमा इन्जिनियर चाहिने ठाउँमा इन्जिनियर नपुग्या होला, के भएको होला। संख्याको हिसाबले भन्ने हो भने काफी पुग्छ संख्याको हिसाबले, विषयगत रूपमा नमिल्या होला। त्यसकारण हामी कसरी अगाडि बढ्ने भन्ने कुरा हो। हामी जुन ऐन कानुन बनाउँदैछौँ हामीले मान्ने, हामीले पालना गर्ने, हामीले कार्यान्वयन गर्ने, हाम्रा लागिको हाम्रा अधिकारको सुनिश्चित गर्ने। म तपाईँहरू सबैलाई भन्न चाहन्छु, सबैका अधिकारहरूलाई अहिलेको सरकारले सुरक्षित गर्छ, सबैलाई उत्तिकै अवसरको प्रत्याभूति गर्छ। एउटा कुरा चाहिँ मैले फेरि नम्र निवेदन गर्नुपर्छ, हामी राष्ट्र निर्माणको सङ्कल्पमा छौँ। यो जे पाए त्यही गरेर लोकतन्त्र भन्ने कुरा, लोकतन्त्रमा ड्युटीमा नगए पनि हुने, झोक्सालो भने माइती घर छँदैछ। यसै गरेर सरकारी जागिर खाने, जनताको करबाट हामी चाहिँ स्यालेरी लिने, काम चाहिँ नगर्ने। अनि लोकतन्त्रमा विरोध गर्न किन पाइँदैन? लोकतन्त्रमा हडताल गर्न किन पाइँदैन? अहिले हडताल गर्न पर्ने कारण के छ र? हडताल गर्ने बेला हो यो राष्ट्र निर्माणका बेला भनेर सक्तो योगदान पुर्याउने संयन्त्र निजामती सेवा पनि क्षेत्रमा रूपान्तरण गर्न। प्रधानमन्त्री ओली कर्मचारी संगठन खारिज नै हेबाक सेहो स्पष्ट केलनि। ओ अधिकारीका ट्रेड यूनियन कानूनी मान्यता प्राप्त संस्था भेलासँ ओहिके खारिज होबऽ नहि देबाक स्पष्ट केलनि। प्रधानमन्त्री ओली देश के समृद्धि मार्ग में आगा बढ़ाब कर्मचारी सब प्रतिबद्ध भ क लगबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। ओ देश संघीयतामे गेलासँ कतेको कमी भ सकबाक कहैत ओहिके सुधारि क जाय सरकार तयारी रहल सेहो बतौलनि। कर्मचारीको हैसियतले उसको सुरक्षाको, वृत्ति विकासको, सेवाको सुरक्षाको, जायज हकहरूको प्राप्तिको र संरक्षणको, जायज मागहरूको सुनवाईको र पूर्तिको, अन्याय कुनै थिचोमिचो नहोस् भन्ने कुराको प्रत्याभूतिको हरेकलाई चाहियो। यी सबै कुरा त्यस ऐनमा आउँछ। आधिकारिक ट्रेड युनियन कानुनी हैसियतको संस्था हो, त्यसले कानुनी हैसियत प्राप्त गरेको छ। तपाईँहरूका मदर अर्गनाइजेसन्स, प्यारेन्ट अर्गनाइजेसन्स के के भन्नुहुन्छ नि, ती अर्गनाइजेसनको कानुनी हैसियत छ। ती अर्गनाइजेसन बिना आधिकारिक ट्रेड युनियन बन्दै बन्दैन। ती अर्गनाइजेसनहरूले चुनावमा भाग लिन्छन्, कति कति भोट पाउँछन्, त्यस अनुसार प्रतिनिधि पठाउँछन् र आधिकारिक ट्रेड युनियन बन्छ। त्यसो भएपछि उद्गम स्थल नै तपाईँका मदर ट्रेड युनियनहरू, त्यहाँबाट मात्रै हामी आधिकारिक ट्रेड युनियन प्राप्त गर्न सक्छौँ, लिन सक्छौँ। त्यसकारण तिनको संस्था, तिनका संस्थागत गतिविधि, तिनका हैसियत, तिनका सम्पत्ति, तिनका क्रियाकलाप यथावत रहन्छन्। तपाईँहरू ढुक्क भए हुन्छ। त्यो कानुनी हैसियतको कुरा हो, त्यसमा कुनै। कार्यक्रममा संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्री लालबाबु पण्डित सुखी नेपाल समृद्ध नेपाल बनेबाक सरकारको संकल्प पूरा करबाक जिम्मेवारी पूरा करैत काजमे लागल कर्मचारी सबके सचेत करौलनि। ओ सुशासन आ विकासक गतिके तीव्रता देब विलम्ब नहि कर सेहो कर्मचारी सबके आग्रह केलनि। म आजका प्रमुख अतिथि सम्माननीयको निम्ति र विकासलाई अगाडि बढाउँदै सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनाउनको निम्ति कटिबद्ध भएर लागेर आफ्नो कार्यक्षेत्रमा परिणाम दिनुपर्ने अवस्था आएको छ, जिम्मेवारी वहन गर्नुपर्ने अवस्था आएको छ। नयाँ थप जिम्मेवारीको निम्ति संविधानले दिएका अगाडि सारेका दिशानिर्देशलाई हामीले अवलम्बन गरेर अगाडि बढ्दैछौँ। सेवा पुरस्कार पाउनुहुने सबै निजामती कर्मचारीहरूलाई मन्त्री पण्डित कर्मचारीको अभाव हो भने देबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। सरकार कृषक के ऊख तत्काल खरीद करबाक बाध्यकारी कानून व्यवस्था करबाक भेल अछि। प्रधानमंत्री केपी ओली ऊख कृषक के राहत देब सरकार ऊख तत्काल खरीद हेबाक बाध्यकारी कानून के व्यवस्था कर भेल अछि। ओ शुक्र दिन बेरिया अपने सरकारी निवास बालुवाटार में ऊख कृषक सबके मार में पड़ नहीं देब तत्काल लेल ऊख आयात में प्रतिबंध लगाब आश्वासन सेहो देलनि। नेपाल में ऊख भेल धरि बाहर से आयात कर नहीं पौने व्यवस्था सेहो सरकार करबाक प्रधानमंत्री ओली के कथन अछि। नभएको आधारमा ले चिनी आयातलाई हाललाई कम्प्लिटली रोक्ने काम तत्कालबाट चिनी आयात पारीबाट उखु ल्याउने वारीको उखु नकिन्ने गर्न पाइँदैन। पारीबाट कसैले एउटा उखु किनेर यसो दौड टिकेर आयो भने बेग्लै कुरा होला, तर कुनै ट्रान्सपोर्टेसनको त्यो कुनै क्यारियर त्यस्तोमा कुनै पनि प्रकारले ल्याउनु नपाइने त्यसलाई रोक्ने हाम्रै यहाँ धेरै पाउँछ। अर्को कुरा के हो भने उखु किन्ने हुन चाहिँ पाइँदैन। उखु चाहिँ उत्पादकले मिलको कम्पाउन्डमा पुर्याएपछि त्यतिखेर किन्नुपर्छ। प्रधानमन्त्री ओली सरकार उही किसान सबके अनुदान सहित व्यवस्था करैत आयल सेहो स्मरण करौलनि। ओ अन्तर्राष्ट्रिय बजार में उही के मूल्य घटला से नेपाल में सेहो एहि के प्रभाव पड़ल सेहो स्पष्ट केलनि। समाचार में व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद बालिका हत्या बलात्कार घटना बढ़ैत गेल पर विरोध, काठमांडू में छात्रा सबसँ रैली निकालल गेल। नयाँ मुलुक ऐन संशोधन मांग करैत पत्रकार सबक सड़क पर तत्काल ऐन संशोधन नहि भेला पर सशक्त आंदोलन उतरबाक चेतावनी। आ रक्सौल वीरगंज के मितेरी पुल पुनर्निर्माण में दुनू देशक सरकार से व्यवस्था, पुल निर्माण के लेल सीमा जागरण मंच भीख मांगि कऽ शुरू केलक। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाकी प्रसंग पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव तराई पहाड़ के जोड़बाक विशेष अभियान संचालन कयल जेबाक बतौलनि। पूर्व राष्ट्रपति यादव राजनीतिक दल सबके तराई पहाड़ बीच मतभेद मन के जोड़ प्रयास नहि केने में असंतुष्टि से व्यक्त केलनि। शुक्र दिन काठमांडू में आयोजित बीपी साहित्य सम्मान कार्यक्रम में संबोधन करैत ओ साहित्यकार सब सेहो तराई पहाड़ के जोड़ पड़ल एक कयल जेबाक आवश्यकता स्पष्ट केलनि। ओ तराई पहाड़ आ हिमाल के एकबद्धता बनाकऽ देशक विकास करबाक बीपी कोइरालाक परिकल्पना साकार पार सब पक्ष लागऽ पड़बा में सेहो जोड़ देलनि। कोइरालाज्यूमा निवेदन गर्दछु। दिनुहोस् कि तिमीहरूले तपाईँको एउटा स्पेसल प्रोग्राम बनाएर तराईमा तपाईँको के भन्छ यसलाई तराई पहाड कसरी जोड्नु। पहिले मधेस आन्दोलनमा तपाईँले चिरा चिरा भएको थियो र त्यसमा तपाईँको मैले देखेको थिएँ त्यो, त्यसले गर्दा सेकेन्डचोटि मैले अलिकता टाइम लिएर मधेसलाई समेटेर लगु भनेको थिएँ। जति जनकपुरमा जलेसरमा तपाईँको के वीरगञ्जमा सप्तरीमा गोली नचलेको भए मैले त्यो चाहन्थेँ। सुशीलजी 17 सालमा जानुभयो तपाईँको बनारसतिर, एकैचोटि 37 सालमा आउनुभयो, त्यसले गर्दा उहाँले पनि चाहिँ तराई त घुम्नु भएको थिएन। यो सब कुरा छ। अब यो उहाँ त स्वर्ग जानु मैले चाहिँ उहाँको निन्दा गरे होइन, तर उहाँले मेरो कुरा बुझिदिएको भए मैले भन्थेँ I am the president, you are the prime minister हो। अब त्यस बेला तपाईँको के भन्छ यो मधेसको समस्या मधेस देशभित्र छ, यसको समस्या समाधान गरेर जाउँ। अब त्यसमा तपाईँको के भन्छ कि उहाँ र मेरो बिचमा भएन सम्झौता र उहाँले गएर चाहिँ के भन्छ कि पार्टीको चाहिँ मेजर पार्टी एमाले माओवादीसँग मिलेर चिठी लेखेर मलाई पठाउनु, मैले आफ्नो चाहिँ कर्तव्य गरेँ, संविधान ढोकेर दिएँ। तर आज खुसीको कुरा के छ कि सबैले भाग लिइसके, सबै चुनावमा भाग लिइसके। पूर्व राष्ट्रपति यादव देश संहितामे गेल उल्लेख करैत एहिके कार्यान्वयन केन्द्रित होब पर्वामे आवश्यकता सेहो प्रष्ट केलनि। नेपाल चीन के भूमि प्रयोग कर पावल जका दुई देशबीच पारवन सम्झौताको प्रोटोकलमे सहमति जुटल अछि। दुई देशक प्रतिनिधि बीच बुधदिन आ बृहस्पति दिन काठमाडौँमे सम्पन्न तेसर चरणके बैठक सँ चीन के भूमि प्रयोग क क नेपाल तेसर देशमे सेहो वस्तु सबके आयात निर्यात कर पावल जका पारवन सम्झौताको प्रोटोकलमे सहमति जुटल अछि। निरन्तर के प्रयास बाद नेपाल चीन के भूमि सँ तेसर देशमे आयात निर्यात कर पावल जका पारवन सम्झौताको प्रोटोकलमे सहमति जुटल उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्री मातृका प्रसाद यादव जानकारी देलनि। ओ ई महत्वपूर्ण समझदारी के एक औपचारिक कार्यक्रम के आयोजना क जल्दी सार्वजनिक करबाक घोषणा सेहो केलनि। हाम्रा प्रवक्ता तथा सशक्त कि हिजो राति त्यो सफल भएको छ। अब उहाँले भने जस्तै अब औपचारिक रूपमा मात्रै घोषणा गर्ने अब उपयुक्त समयमा हुन्छ नि, र यहाँले 10 दिनमा हुन्छ के हुन्छ भन्ने कुरो त्यति चाहिँ अब उस नराख्नु होला, मतलब छिटै हुन्छ भने बुझ्नु पऱ्यो कि हामी अलिकता। मेरो आग्रह के छ भने जेमा पनि अब यो पनि कहिले होला कहिले होला भन्दा पनि छिटै होला भनेर र पोजिटिभली सोच्यो भने तपाईँको धेरै हुन्छ, नजिक पुगेको जस्तो हुन्छ, कहिले होला भने। काठमाडौँमे बालिका बलात्कार विरुद्ध विद्यालय थके छात्रा सब सेहो रैली निकाललक अछि। बालिका बलात्कार करऽवला के फाँसीके सजाय देब सरकारसँग मांग करैत काल्हि काठमाडौँ माइतीघर डिल्ली बजार स्थित पदम कन्या माध्यमिक विद्यालय आ डिल्ली बजार कन्या मल्टीपल कैंपस के आह्वान में रैली निकालल गेल अछि। रैली में सहभागी भेल छात्र सब बढ़ैत जा रहल बलात्कार घटना के रोक कड़ा कदम नहि उठौने कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी कयने छल। ओ सब कंचनपुर निर्मला पंत लगायतक बालिका आ किशोरी सबके बलात्कार क हत्या करऽवला के तत्काल पकड़ि क फाँसी के सजाय देब सरकार सँ मांग कयने छल। बालिका पर हत्या बलात्कार लगायत घटना बढ़ैत सरकार उचित कदम नहि उठौला बाद एकर विरोध में अपना सबके सेहो रैली सहित प्रदर्शन कर पड़ल डिल्ली बजार कन्या मल्टीपल कैंपस के छात्रा सपना गिरी जानकारी देलनि। ओ अपना सबके सुरक्षा देब सेहो सरकार सँ मांग केलक अछि। डिल्ली बजार सँ शुरू भेल रैली पुतली सड़क बाग बजार होइत रत्न पार्क स्थित शान्ति वाटिका पहुँच क कोण सभा में परिणत भेल छल। गृहमन्त्री रामबहादुर थापा गोपनीयताक नाममे आपराधिक गतिविधि के संरक्षण कर सरकार नहि देब बतौलनि अछि। गृहमन्त्री थापा सार्वजनिक पद धारणा केने व्यक्तिगत सम्पत्ति, शैक्षिक योग्यता लगायतक विवरण पारदर्शी हेबाक सार्वजनिक करबाक कानूनी व्यवस्था करबाक प्रतिबद्धता सेहो बतौल। शुक्रदिन प्रतिनिधि सभा राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिको बैठकमे वैयक्तिक गोपनीयताको सम्बन्धमे व्यवस्था कर बनल विधेयक 2075 उपर परामर्शमे भाग लेत ओ सरकारको सार्वजनिक पद धारण केने व्यक्तिगत विवरण सार्वजनिक कर तयार रहल बतौलनि। गृहमन्त्री थापा सार्वजनिक आ पारदर्शिताको माध्यमसँ देशके सुशासन, विकास आ समृद्धिको बाटमे आगू बढाब सरकारको लक्ष्य लेल देश सेहो समितिको जानकारी देलनि। छ त्यसलाई चाहिँ जो सार्वजनिक पद धारण गरेका व्यक्तिहरूले आफ्नो सम्पत्ति सार्वजनिक गर्नुपर्छ भन्नेमा अलिक बढी छ। यो अब हाम्रो सदनमा पनि सैद्धान्तिक छलफलमा चलेको विषयमा अलिक त्यो विषय अलिक बढी उठेको छ। गोपनीयताका विषयहरू हुन्छन्, चरित्र सम्बन्धी र अन्य तथ्याङ्क सम्बन्धी र अरू विषयहरू यहाँ छन्, त्यसमा पनि विषय उठेको छ। व्यक्तिको चरित्र अरू पनि सबै पारदर्शी हुनुपर्छ त्यो सम्पत्तिको हकमा पनि, र यसले नै वास्तवमा चाहिँ राज्यलाई हामी व्यवस्थित गर्न सकिन्छ र त्यो ढङ्गको कानुनले नै वास्तवमा नागरिकको जनताको अधिकारलाई पनि सुरक्षित गर्न सक्छ। र हामीले गोपनीयताको नाममा त्यो अधिकारको नाममा नै अपराधहरूलाई छोपिनु हुँदैन। त्यस कारणले ती कुराहरूलाई सार्वजनिक र पारदर्शी बनाएर हामीले जो सुशासनका कुरा गरिरहेका छौँ, विकास र समृद्धिका कुरा गरिरहेका छौँ, यी चिजहरूलाई हामीले पारदर्शी गरेर मात्र चाहिँ हामीले सुशासनलाई र समृद्धिको जो लक्ष्य हामीले हासिल गरेका छौँ त्यसलाई हामीले प्राप्त गर्न सकिन्छ। सम्पूर्ण संशोधनकर्ता मानिस बैठक में समिति के सदस्य विधेयक पर संशोधन प्रस्ताव राखैत सार्वजनिक पद धारण केने व्यक्ति सबक विवरण सार्वजनिक करबाक प्रावधान विधेयक में नहि आयल कहैत सरकारक आलोचना कयने छलथि। समिति के सदस्य एवं निवर्तमान कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री शेरबहादुर तमाङ सार्वजनिक पद धारण केने न्यायालयक व्यक्ति सबक सेहो सम्पत्ति लगायतक विवरण सार्वजनिक हेबा विधेयक में संशोधन कर सरकार सँ मांग केलनि। त्यो ओपन देशको लागि चाहिँ हामीले सबै क्रान्ति आन्दोलन के गऱ्यौँ सबै गऱ्यौँ र राज्य लुकाएर राख्न सकिँदैन र राज्यबाट सिर्जित कानुनद्वारा सिर्जित सङ्घ संस्था र त्यसमा काम गर्ने व्यक्तिहरू लुकेर बस्न मिल्दैन र उसका सबै विवरणहरू गोप्य राख्न मिल्दैन। त्यसमाले यति मान्यतामा यति दृष्टिकोणमा क्लियर भयो भने यहाँ प्रश्नै छ दृष्टिकोणहरू आउँदा। यी विधेयक पर 90टा संशोधन प्रस्ताव दर्ता केलक अछि। विधेयक में गोपनीयता के नाम में सार्वजनिक पद धारण केने व्यक्तिगत सम्पत्ति विवरण शैक्षिक योग्यता का प्रमाणपत्र लगायतक सार्वजनिक कयल जेबाक प्रावधान नहि समेटल में समिति के सदस्य सबके आपत्ति अछि। नेपाल पत्रकार महासंघ पत्रकार सबके फौजदारी अभियोग लगाबयवला नयाँ मुलुकी ऐन के प्रावधान तत्काल हटाबऽ मांग करैत सडक आन्दोलन सेहो शुरू केलक अछि। पत्रकार सबके फौजदारी अभियोग लगेबाक प्रावधान हटाबऽ संचार माध्यम से कयल गेल आग्रह व्यवस्था केला बाद महासंघ काल्हिसँ सडक आन्दोलन शुरू केलक अछि। काल्हि दुपहर नयाँ बानेश्वर में विरोध प्रदर्शन करैत पत्रकार सब अपन सबके फौजदारी अभियोग लगाओल जेबाक प्रावधान हटाबऽ सरकार तैयारी नहि भेला बाद बाध्य भऽ कऽ सडक आन्दोलन शुरू करऽ पड़ल बतौलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ अध्यक्ष गोविन्द आचार्य अपना सबक मांग सम्बोधन कर सरकार तैयार नहि भेला बाद सडक आन्दोलन में आबऽ बाध्य होबऽ पड़ल बतौलनि। तर हामीले हाम्रा कुराहरू निरन्तर रूपमा सञ्चार माध्यम मार्फत व्यक्त गरिरहँदा पनि सुनवाई भएन। हामीले ज्ञापन पत्र मार्फत देशका 77वटै जिल्लामा जिल्ला शाखा मार्फत प्रदेश सरकार मार्फत र केन्द्रमा पनि हामीले ज्ञापन पत्र मार्फत सरकारको ध्यानाकर्षण गऱ्यौँ, त्यहाँ पनि सुनवाई भएन। त्यसपछि बाध्य भएर हामी यो सडक मार्फत बानेश्वरको संविधान सभाको भवन नजिकैबाट हामीले सबै सिङ्गो सबै राजनैतिक दलहरू सरकार र सरकारवाला सबैलाई हामी चाहिँ ध्यानाकर्षण गर्दैछौँ र यो सुनवाई भएन भने हामीले फेरि यो आन्दोलनलाई अझ थप अगाडि बढाउन हामी बाध्य हुनेछौँ। अहिले जारी भएको मुलुकी संहिताका कतिपय प्रावधानहरूले पत्रकारहरूलाई लेखेकै कारण फौजदारी अभियोग लगाउने, ज्यान मारा सरह अपराधी सरह मान्ने र नेपाल पत्रकार महासंघ नयाँ मुलुकी ऐनके कतेको प्रावधान प्रेस तथा अभिव्यक्ति स्वतन्त्रता विरोध रहल कतेको प्रावधान पत्रकार सबके अपराधी सरह कारबाही करबाक तवरसँ आयल कहैत ओहिके सुधार मांग करैत सरकार आ सरोकारवाला निकाय के ज्ञापन पत्र सेहो बुझा चुकल अछि। अध्यक्ष आचार्य आबू अपन सबक मांग सम्बोधन नहि भेला पर सोमदिन और आन्दोलन कार्यक्रम घोषणा करबाक जानकारी सेहो देलनि। आन्दोलन के और कार्यक्रम तय कर रवि आ सोमदिन महासंघ कार्य समिति बैसार बजाओल गेल अछि। एहि बैसार से आन्दोलन के और कार्यक्रम तय कयल जायत। जीर्ण बनैत गेल वीरगंज रक्सौल सीमा स्थित मितेरी पुल निर्माणक लेल सीमा जागरण मंच भीख मांगि कऽ शुरू केलक अछि। मंच नेपाल आ भारत सरकार के पुल निर्माण प्रक्रिया शुरू कर बुध दिन धरिक लेल अल्टीमेटम देने छल, मुदा एहि अवधि में दुनू देश कोनो चाँखि नहि देला बाद मंचक नेतृत्व में भीख मांगबाक काज शुरू कयल गेल अछि। मंचक स्टेट कोऑर्डिनेटर महेश अग्रवाल रक्सौल के अनुमंडल पदाधिकारी एसडीएम अमित कुमार के ज्ञापन पत्र बुझाबैत बुध दिन धरि पुल मरम्मत काज शुरू नहि केला पर मितेरी पुल में टेंट राखि कऽ भीख मांगि कऽ शुरू करबाक आ जमा भेल रकमसँ पुल निर्माण कयल जेबाक चेतावनी देने छलथि। ई पुल वर्षोसँ जीर्ण रहलासँ यात्रु आ चालक समस्या भोगैत आबि रहल अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। प्रहरी हिरासत मृत्यु भेल राम मनोहर के विषय में जांचक लेल समिति गठन कर राष्ट्रिय सभा में कांग्रेस सांसदक मांग, लोकतंत्र खतरा में पड़ल कथन। खर्च कम आ काम दोबर कर कर्मचारी सबके प्रधानमंत्री के निर्देशन, अधिकारी के लेल कहैत आंदोलन करऽवला कर्मचारी के कार्रवाई करबाक चेतावनी। बालिका हत्या बलात्कार घटना बढ़ैत गेल पर विरोध, काठमांडू में छात्रा सबसँ रैली निकालल गेल। नयाँ मुलुकी ऐन संशोधनक मांग करैत पत्रकार सब सडक पर तत्काल ऐन संशोधन नहि भेला पर सशक्त आंदोलन में उतरबाक चेतावनी। आ रक्सौल वीरगंज के मितेरी पुल पुनर्निर्माण में दुनू देशक सरकार से व्यवस्था पुनर्निर्माण के लेल सीमा जागरण मंच भीख मांगि कऽ काम शुरू केलक। व्यस्त अपन जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रह अपन टेलीविजन। नमस्कार।